कहत ओना के कहलियै य कि ये दियादनी सब सबेरे आब तैयार भ के नहा सोना के जल्दी खोंच भरा जाय के छै। लेकिन देखै छ हम नहा सोना के तैयार भ गेल, लेकिन ई सब आलसी इंसान अखन तक नहीं एलै हन। कखन जेबै मंदिर में भीड़ रहै, खोंच भरा कखन जेबै? आय नवरात्रि के समय चल रहल, खोंच भरा के दिन में और भीड़ रहै रे। ए की करै छी रे बौआ? देखी ना मैं के काते भोका गेले हमरा गाली में, ओकरा ठोकै छी। ओकरा ठोकै के निकाले है, उल्टे काम कर छै तू। ओकरा ठोक के अंदर घुसा दै छी। अरे बाहर निकाले है। उठ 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 उठ। की भेलौ? एगो काम करने कनी। कथी? कनी हमरा ना दुर्गा मंदिर जाके खोज भरे ले माता रानी के, बुझलिए? कनी जो ना ओ लछतपुर चाची ने, हां बमपुर वाली चाची, ओका दुनु गोटे के जो ना कई दिन से एक चाची हमर मम्मी इंतजार करे, जल्दी जाइए। त मेला में जेबी दुर्गा माता के खोज करे ले। खोज भर का तकर बाद मेला देख के त ओइ त हमहु जेबौ। हां हां अच्छा ठीक छै, चलिए जो जो दुनु गोटे के बजे नहीं आ पहिले। अच्छा ठीक छै, हम अखन ते फूल छिन जाइ छै गाली के स्टार्ट क के आ फूल छिन कहि देबै ओकरा। जल्दी जो जल्दी कहि हमर मम्मी तैयार हो, जल्दी चलिए तो चल जा। बुझो हां एगो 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 ना एगो ओकरा बोलबे वाला चाहबे करी। एक नंबर के है के देखै छै कनि देर इंतजार करै छै, नहीं तो चलि जेबै हम। भाग गे दाइ, गे दाइ, पबनी त्योहार के दिन में एते काम काज हो जाय है, अंगना घर कर, बर्तन बासन कर, करते करते आदमी थाक जाय है। चोरा पटियाल दीदी कहने छले है हमरा जे चल हम खोच भरेला। देखी हाली हाली काम काज ओरियबै तबे ना जेबै खोच भरेला, लेट हो जतै। आई बारा खोच भर ले सबेरे सकाल त नीक रहे ना, त एते भीड़ लाग जाय है मंदिर पर तो जिया के नहीं रहे खोच भरे। ये ले चतुरपुर वाली चाची। हां ये बा कहलौ हमर my कुछ कहनियो छल। हां कहने छले खोच भरे चलेला। हे त कखन जेबै खोच भरे ले? ये बौआ हमर my तैयार भ गेलै, अहाँ सब आते अखन तक बर्तन नै धोइ छियै। अब की कहू अंगना घर करते करते ई बेर हो गेलै, बर्तन धो ले छै त चलै छी हाले नहावा। जल्दी काला काला के जब छोड़ देला, जल्दी काल के आबै ला तैयार भ। अच्छा ठीक है ठीक है, हाले हाले दुगो बर्तन धो ले। हमरा जाय के या बमपुर वाली चाची के ओत कहले। अच्छा ठीक है जाओ, हम त जाइ छी। ठीक है ठीक है। देखी एते लेट भे गेलै, अपना बेटा के भेजले रहलखिन, हाल हाली बर्तन धो लै छियै आ चलि जेबै हम। छोड़ू ना हमरा। अरे अहाँ के कहै छी ना भरि नवरात्र हमरा से दूर रहल करू। अरे पूजा पाठ करै छियै, खोज भरेला जाय के हमरा। अरे पूजा पाठ बाद में करना, पहले मुझे प्यार करने दो। अरे दूर हट ना। देखिए अखनी हमको प्यार करने दीजिए, काहे कि प्यार का अखनी जो है ज्वार उठा हुआ है हमको, बुझे कि नहीं? केना अहाँ के समझाओ, केना समझाओ? चाची ये चाची चाची कोले चला बिछौना पर। हाँ बिछौना पर हम लोग अथी खेल रहे थे। कथी? क्या होता है चोरबा नुकैया, चोरबा नुकैया। ई हमरे त ठीक है, चोरबा नुकैया होए जीजी कोना होए कंदुआ चलन के किए ना होए। अच्छा तू पूजा करे ला नहीं जबाय दुर्गा स्थान? यो बौआ जतिए त, लेकिन हमरा फेर नहाय सोनाय पड़त। फेर नहाय सोनाय पड़त? हां। किया किया की भेल छै? ओ छन पर बौआ। हां मूसा मर गेल छलै, ओ छन गंदा भ गेलै, ओइ दुआरे कोई नहा पड़तै। केते ता पूछा छलै ये चाची, केते ता पूछा छलै? जाओ नहीं कहना इसको, नहीं कहना। अरे हम पागल छी, बच्चा के पूरा गांव में सुराह कर देगा। एक नंबर के 76 बच्चा है। अरे चाची केते ता पूछा छलै कहियो ना कहियो। छोड़ू ना। ए केते ता पूछा छलै? ए उ ना बचे त उधर इधर के शर्मा मूसा कते गो होय? एगो छोटका मूसा होय, एगो बड़का मूसा होय। त उहे ने कहै केते ता मूसा छलै, एते ता छलै कि एते ता छलै? एक बित्ता वाला मूसा छलै। अले तोली बहिनी ए हो त भौंका छन के मुंह एते मूसा के। आ एना एना करे त मुंह के। हां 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 करे छला ना, आ मुंह छलै ओकरा मुंह पर। जे हम अपने सनकल छी आ बच्चो के किया सनका रहल छी? बात है। हां आयो त काइटो ले त मालाक नै ओकरा मारलिए ने चाची? हां मारले छलै तब ने हम उठा के ओकरा फेंक देलियै। फेंक देलियै? हां। अरे छोड़ू ना बौआ, अरे उ सब बात नहीं है। की भेला? मैं बात संस्कार नहीं तोरा सिखेलकौ की? एकाएकी घर में किया तू घुस गेलही? ही हमरा कोई एकाएकी, हम त चाची के बजबे ले आयल छलियै। खोजा बोले नहीं जेबै चाची? हां यो खोजा बोले ला जतिए र, ए जे छुट्टी जदी मार लेत तब तोरा परेशान परेशान क के धो दैया, परेशान क दैया। केना कहिए चाची, केना के परेशान? उहे परेशानी के मतलब भेलै कि कहले तरुआ तैर दिया, तरकारी बना दिया, कचौड़ी छानि दिया, उहे कहले तंग करे। से बात है। खेला मारबै नहीं। ई कत के टोपी मंगेला को? आय ई बड़का बड़का टोपी आ ई अतः से ले, लंदन से, लंदन से। लंदन से? हां हमर मौसा बनी तोल मौसा लंदन में लो आछे। लंदन में रही ना। ओ बा ये चाची ये खाली चल चल आ खाली जेबे ना खोजा भले हमर my तैयार है। हां हां जेबे ना खोजा भले, काली यहां जाओ घर, हम नहा सोना के तैयार होके आबै छी। हां हां हमहु तैयार छी का। हां तू तैयार छा? ही तू जबा? हां। हां त हमहु जेबै चले छाते। आयो ई ड्रेस एक जोड़िया किया? गन पेर के जेबै। की भ गेलै? हैं? की भ गेलै? लोग मेला ठेला जाए है तो शर्ट पैंट अच्छा से तैयारी होके जाए है। ना। ये चाची जल्दी चलते यार वो काम हम जखनी मेला में ढीलम ढीला पेर के लेट जाइ छी, लागत तऽ हमही तऽ पहुँच दायां जायब। बायां सब ठीक रहै है का। हम चल चले। बार यहाँ पेर के जेबै मेला देखे। बाबा जो जो मम्मी के मेला के लागा। ठीक है ठीक है। हमरा के तमीज नाम के चीज नहीं है। हैं? बेरी बेरी समझावत रहै छी कि दिन देखार ई सब नहीं करल करो, मन से समेट जाए। बुझा ये छोड़ को कखनी गेलै बज वाला सखै तक एलै हन। कोई बात नहीं, चल जाइ छी अपने, चल जाइ छी अपन, आबत रहतै घर पर। जा आइ रे। हाँ म्या। कते टाइम लगा देलही या? की कहै छै बे, कोई नहीं तैयार छलो। कोई नहीं तैयार छलै? नहीं। की करै छलै रे? लछतल पुल वाली बर्तन माजे छले। बुझा। बुझली? हां। आ बम्मा पुल वाली चाची की कहले छले से पता छौ? की रे? चाचा आ चाची मिलके मुछा मारे छले बिस्तर पर। मूसा मारे छलै? हां। बिस्तर पर? हां। बिस्तर पर कोन मूसा चल जाइ छै? ये कहां छला एते ता छले गई एक बीच के मुछा। हां हमरा कहल के चाचा। गैया के निर्लजा निर्लजी केहन बुझ त बच्चा के केहन बात कहि देलकै। बुझ घरी सब बात छोड़ हाँ। छोड़ दे, ओकरा कोनी से संग कर लेबे। कहली बेटा रे हाँ। सोना हाँ। बाबू हाँ। हम कनी खोज भरने आवे छियै, तू अंगने में रह, घर दुआर सब खुलले छै किया? अले चली के तू बन चला कम बल बुल बकने गे। कोन है? जब के गेलू मेला देखैला सबका हम कहैला आ हमले तू छात के अपने जबी तू बाबू देखे। ने हमर है घर के सुने छोड़ के चल जब। हां ना। हम केला फुकना लेने में बैलून गुब्बारा हम अपने जबे लेबे, हम हम अपने टमटम आइन देबै। नहीं, हम किराना आइन देबै। नहीं हम अपने चलेबे। बाबू ने हमर जो आइन ना बेटा। हम जब चल। चल चल कोले हाथ ले ना हम लो दियो ला चल। इहन भ गेलै छोरा ई। चल देखै छी तैयार भेल होतै त संग कर देनी त चल जेबै अकेले दुनू में बेटा। चल। हां चल। सही में। आ आ ई ओ ओ ओ मेरा दिल ना तोड़ो, अरे रूठ के ना जाओ मेरी जान, अरे पास मेरी आओ मेरी जान, अरे मैं अंगूठा छाप बरना पढ़ना लिखना जानू ना। आ आ ई। हाय देखी अच्छा देखी। अब त झिझरी खेल लियो यो केहाँ छियै? अहाँ दुनू प्राणी के कनको मन नै भरे। हां ये बाबा बुढ़वाली है। अहाँ त कहली कि खोज पर हमहूँ जा बहिनी हमरा संग करब, तब की कर रहल छियै? मेला के तैयारी करै छलियै। गन्या में माथा पकड़ी पहने हाय हाय गदैया गदैया टोपी टोपी है। हां हमर लंदन से मौसा भेज देलक हन टोपी। कन्या के गंजी पहन के टोपी करे। कन्या वाला गंजी पहन ले ले टोपी पहन लेती है। कहै छी बहिनी ये अच्छा केतनो लगै है। समझाबै छै त नै समझत रहल। जहिया जहिया छुट्टी मारत तहिया तहिया हमरा परेशान परेशान क के दऽ दैया। एगो आइ आइ भवाले हमर बेटा के की कहलियै गया? हमर बेटा कहै छल चाचा चाची बोले ओतना के मुँह पकड़ै छलै। ये बहिन की कहै छी, ई छुट्टी जे दिन मारत तै दिन त बुझियो भोर से लेके साँझ तक हमरा परेशान परेशान कऽ दे। ओहे दुनू प्राणी के सुते देख लेलकै तै दुआरे कहै। दुर्जा ना कन कटाब अहाँ। अरे हमर बेटा के बिगाड़ के धऽ देब अहाँ। अहाँके बेटा त बड़ा कोकाट है, बहुत कोकाट है, एक नंबर। चाचा हो चाचा हो छिना कहलिया की भेलो रे? उ मुछा जे पकड़ के मारला हाक हाँ। उ मुछा केहन छले कलिकवा छले कि उजला? ओ अखनी तक तू बिसरली हन नै? आँय? नहीं हम नहीं बिचलिए का का बात ओतै खत्म भ गेलै। कलिकवा छले कि उजला छले? कहि दै छै कहि दै छै करिकवा छलै करिकवा। बाप रे गदैया के केहन बेसर हमरा घर वाला है। तोर की कहै छी? हाय बाबा दुनू प्राणी जेबै कि नै दुनू प्राणी खोज करे? हां पूरा तैयार छी का। लो बहिन मेरा मेरा जे त चलू ना हम सब निकल ला। हां, चल। अच्छा ठीक छै चल। ओकरा सबके रोमांस से छुट्टी होते तब ना कतौ जते पर। सब बुझ सबके सब खोज भर के आयल होते। अपना सब आधा घुरियाइत छी अखन तक। हम कहली गजरा लगाने छी त अहाँ कहली चलू चलू हम न लगाबे दीदी। आयो त उ मुछा के फेकला कि नहीं घर छे? बुझियो देखियो। चल चल बुआ चल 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 देर भ रहल है। आब की भेल? हमरा भूख बड़ जोर लागि गेल का। भूख कनी लागल। खा लै छी का तकर बाद हे चलब। भगवान हमरा के आदत बहुत खराब है। कखन त कते भूख लागल कखन त कते कुछ कखन त कते कुछ। यौ खलियन तनी यहाँ में लागल छली तें दुआरे खेनाइ बिसरि गेलियै। यौ आइ पहिले पूजा पाठ माता रानी के कर लो तकर बाद ना कुछ खेबै। हे हे भौजी कनी खनी खा दिया खा दिया तकर बाद पूजा पाठ कर कोनी कुछ नाश्ता कर ले। चना पट्टी वाली कनी खा दियो त चलो। हां देखो घर के जे खाना छोड़ के जाके चाही नहीं त जे दिक्कत हो आब अब बैठू ना। एक मिनट में घर जा खेबै हम। बाप रे केकरा चक्कर में आबि के फंस गेली गे दैया गे। जल्दी लाओ। तू की त कहै बैठ ना बैठ ना। हम जे सोर सिंगार कर छलियै त चोरा पटेल बिन बिन कर चलू ना चलू ना घिसिया के हमर सब फचगना में पड़ले होत। लाओ जल्दी ये नहीं छी भौजी सब बैसल है का? लिया जल्दी जल्दी खा लो धाई धाई जल्दी जल्दी खाओ। बुझियो कन के देलियै ज्यादा कऽ देतियै ना। अरे ई पहिले खाओ ना चलो ना मेला ठेला में कथी खाओ? जब पेट घरे से पेट भर के जेबै तब मेला में कथी मुंह ताके ला जेबै? जल्दी खाओ जल्दी। रखियो गदैया के ये पेट में राक्षस घुस गेलै की की जानी गेलै ये आइए लोग पूजा पाठ करे त भोर भिन से जाहे नहा सोना के बिना खैले आई भर पेट हुइर के तकर बाद जेतै। ऐसे देखियो खोंच भरे के टाइम खत्म भेल जाय छी लोग सबेरे सकला एकरा सबके चक्कर में पड़ के लोग पेराई गेलै ना चाचा खा आओ मुछा मारला हाथ त तू नहेला कि नहीं ओ नहीं नहाल के पपियावा तखनी से वह बात खाया खाना में ओ आय हो त मुछा के केने फेकलाक माइल के ये बौआ अहाँ बच्चा छी कि बच्चा के झड़ छी एगो बात के तखन से घोसले है घोसले मुसा या टा के छले मार के फेंक देलिए छप्पर पर बियाह होतौ ना तब पता लगता खाली तो। मुसा गया कोई मुसली ककरा कोई ओ अच्छा बात है बियाह के बाद हम त देखा लिया गाँव पत चुप नहीं के मैं गाँव पतबे लग गेल छले एते का मुछा बिल में से निकालल छले नाम के जान ना अरे भाग ले बे हां बुझो बौआ यौ हलिया खोइ पेट चल में ना भरे है त मुंह नहीं दुखाई है चलू ना जल्दी आधा बचल है देखै छियै ते की आ रहल है बुझियो त पहिले से नहीं खा पी के तैयारी नहीं करे जखन हाँ। मन होए तखन ऊपर रोके रह जाइए जल्दी जाओ खाओ जल्दी खाओ जल्दी उ सब बैठल है जल्दी। अरे बाबा एना करू अहाँ सब खा पी के आएब हम सब चलै छी चलू हे, हे, दिया हे, ना बहिन ये ना ना अपन घर में कहीं खिया पिया के आएब। खा ले खा ले खा ले जल्दी खाओ नहीं हो ना तो हम चल जाए छड़ छाड़ के माथा के भूकल ले चल ना चल आओ पाछे छे एबे करते नहीं नहीं सब आदमी साहब अहाँ सब पीछे आएब। अरे रुक रुक अरे आओ ना हम जब चल चल बल अकेले नहीं निक लागत ताबे बल है छी अरे सब गोटा मेला साथे जेबे देखे ना त निक लागत रहै है त अहाँ सब खा पी के जाओ अहाँ सब खा पी के भऽ जाइ गेलै, छियै। भऽ गेलै। दूध तो लेके चल चल ये रुक नहीं है ये रुको नहीं है जल्दी आओ जल्दी आओ जल्दी तुम्हारी बकवास छी अरे छोड़ो ना कोई चोर नहीं घुसता है आओ ना चल चल बुझा दे जल्दी चल जल्दी चल पेट जरा पेट है कि खेत दिया आदमी केहन है के आए ओते कहू लेट के लागल लोग सब ओही से कोनो मेला ठेला में ओकरा साथे नहीं जाय नहीं साथे मन करैत रह जाय हो गेल एको लाती छलम विचार नहीं होई आब वो दौड़ के निकल के देखलियै आँय रुको ना और घर में रही थी 4 घंटे ये अचार छुपा आरो खा लीते और तब खा निकल लीती छी कहीं बहिन केना अहाँ सब भागल जाइ छलियै ये अकेले हमरा दुनू पर छोड़ के आ मुछा मारला के नहेबो नहीं चला आ मुछा मारला के त नहेबो नहीं केलकै तोरा मार के चोटा बना देबो हम ये तू नहा ना 3 बेर खा आय चलू जल्दी लेट हो खोज तो छोड़े के है खोज तो भोर छोड़े के के उठ के हम जाई अपने अथी कहै छी के पाद लखे गे के पाद लखे ओ चाचा तोहर आ ये अहाँ पाद लियो ये अहाँ के माथा ठीक ना चाचा खेलिए बचल नहीं अहाँ के गिना रहल छी ना एने सुनै छी हम सब अच्छा महका रहल छी हैं रात रात का खाना जे खेलिए से दिन में झड़ा नहीं ना फिर लिए हां अखनी जे खेलिए त ठेल रहलै हां तने ना धना धना पाताई या दीदी ये जब जा उल्टी हो जाते एते मुंह में हमरा बुझाए मुछा कल के आ उया के खा गेल के एते मुंह कहिए यस हौ आय खोज बा जाय के या दस आसुद करै छी या ए हां बस कोई रोकै है हाय अखनी जे बाढ़ आयल त कोई आदमी कतु न रोकते कतु न बड़का बांध बांध जेते त बांध के तोड़े दे का तेनाई त हवा बसात हो यौ बौआ जाए यौ माता रानी के खोइछा भरा जाइ छै सुध सुध जाय दिए ना हमरा सब के ये दीदी ये एना करू के अपना हल्ला सब नहीं करू। चलो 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 हवा इनका छुटे सब दियौ ये चला घरे चल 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 कोन पाप लगल से एकरा सब जोड़े एकरा सबके संग कऽ लेली सुना देतै सब जगह खोइचा भरेला मेला घुमेला ई सारा दुआ हमरा पेर ले त हमरा की कहै छी अहाँ हां अहाँ दुनू प्राणी आबैत रहब आराम आराम सब चलै छी की हां गई त पद बहिन साथे चलब सब आदमी चल बाप रे ए गई घिना देलकै गई गदैया ये गई चला पटेल दीदी चलो अपना से बस के हो लोग पाद लखे बुझाता ए मौगी तोरा कहै छै चोखा नहीं भूजेला आय कच्चे जे चोखा में तू प्याज मिला के दीते हमरा पेट में आग लागल छले कहाँ के दोष हमरा दै छै ना चलो ये तो की बात केन हो जा दिया तकर बाद जाब हां के दिया हां बाप रे चला का हाइक मुतले आते हाइक मुतले मेला में जाय छै पहिले भैया बौआ एक तो एक तो पैते पैते घिना देली पहिले से हमरा सबके लेट के लिए खाना पीना खा पी के आइलू हां हाँ। आय लेट पहिले से भेला अब अहाँ हो गब कि गार धोएब नहीं धोएब नहाएब नहीं नहाएब ई अहाँ सब के बोली अहाँ सब जानी कि एकरा छोड़ दै छी ये रुकू ना ये हमहू चलब साथे आई रुक तू कहां जेबी तू कहां जेबी का हमरा पहिले हो गया दे तकर बाद तू जइहा बुझाली बैठा रहता बैठा रहता मोटा पकड़ जल्दी जाओ जल्दी जाओ पेट हुलिया रहल हन ओते बैठल रही ओते के दैया के दैया ई मन से मेला ठेला में खइते रहता आरो जना बुझाइ छेड़ते जाइते रह दाल भात चोखा खा के त भर रास्ता आंटी, क्या हाल समाचार है? आपको हम आंटी लग रहे हैं शकल सूरत से। अरे भाभी बोलिए ना भाभी। चश्मा पे दिख नहीं रहा था इसीलिए। दिख नहीं रहा था तो चश्मा उतार कर देखिए। कहाँ जाना है और किसका इंतजार कर रहे हैं? क्या आप? कहते हैं? हाँ। हमारे जो दूल्हा है ना, हाँ। वो निकाह बारी करने के लिए गए हैं, इसीलिए हम यहाँ पर खड़े हैं। ओ चलिएगा, हम मेला जा रहे हैं, मेला ठेला देख के आइएगा। जा रहे हैं? हाँ, आप कहाँ जाना है आपको? हमको भी मेला ही जाना था। अरे तोरी के तो बैठिए ना, काहे इंतजार कर रहे हैं? ई कहे मेला घुमा देबै, ई मनसा हगना पदना से तो निक है, स्मार्टो है। क्या सोच रहे हैं? चलिए ना, विलम्ब हो जाएगा तो मेला ठेला उठ जाएगा। तो एगो बात सोच लीजिए, हम मेला में जाएंगे तो हम बड़का झूला पर झूलेंगे। अरे झूलिएगा ना तो उसमें हम पजिया के आपको पकड़ लेंगे, डर नहीं लगेगा आपको। केहन बात बोल रहे हैं? जा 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 के दिया के दिया, पकड़ियो के बैठबै झूला पर तो कोनो हमर मर्दावा देखते नहीं देखते, पकड़ के कोई बात नहीं। चलेगा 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 चलेगा। हाँ चलेगा। चलिए, हाँ, तभी छोड़ देंगे। हाँ। बैठिए, चलो चलो जल्दी चलो, एतऽ से निकलू फटाफट। आब झाड़ा फिरल भ गेल, डोरी के बहने छी। चलिए, अरे घबराते नहीं, घबराइए नहीं। ए सत भातरी मांगी। हे हे अरे रहू बैठल, हम जा रहल छी मेला घूमे। ए रुक नहीं, या सत भातरी। बाप रे बाप, अछैत से आ तेकरा छोड़ के यरबा संगे चल गेलै का। आय बुझौ त सत भातरी सनम गे, सत भातरी सनम गे, सत भातरी सनम आवादा कसम सब बिसर गेल गे, सत भातरी सनम। केहन भऽ गेल कुकला से नहीं जाय। आय कते भरोसा के रहियै मौगी पर, लेकिन देखियौ भरोसा तोड़ि के भागि गेलै। यौ सरकार, एहन होइ छै मेला ठेला में, बुझलियै? दशहरा के समय में एहि तरह के बहुत बहुत कांड होइ छै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे मेला ठेला जाओ तो अपना कनिया के हाथ पकड़ने रह करकरा कऽ, ई नहि कि धोखाधड़ी में छूटि जाए आ यहाँ के हाथ छोड़ि के दोसरा घर पर के चलि जाए। ताहि दुआरे निगरानी राखब दशहरा मेला में।